नहेलहुँ हन, बड्ड ठण्डा लागैए। खेलियै कहाँ? कहलियै जेबै कनि खेत। लार आर उघैए लए छै। कटनी तऽ भए गेलै गै माय। खाय लए जेबै तऽ मौगी कथी बनेलकै? देखने रहियै भोरमे घेरा सोहैत। आइ काल्हि घेराके सब्जी नीक लगै छै। जाइ छियै कनि साग माँगि लेबै ओकरा अङ्गनासँ। हमरे एगो दियादनी छै ने, ओकरे पुतोहु रहै अङ्गनामे हेतै। हमर दियादनी तऽ बाध गेल हेतै। जाइ छियै कनि साग भुजना हेतै। मौगी बड्ड नीकसँ साग आर भुजै छै। कहबै कनि साग दिअ तऽ कनिआँ। साग एतबो साग जरा हम भरि पेट खा लै छियै। ठीके कहै छियै, बड्ड नीक हमरा पेट भरैए। आ बिना साग आर नहि करैए। हमर कनिआँ नहि भुजैत रहै छै, ओकरा मोने नहि होइ छै, किछो मोने नहि लगै छै। जाइ छियै, कहबै कनिआँ कनि साग दियौ तऽ एतबो साग दए देतै, एक थारी भात हम खा लेबै आ चुसि लेबै। कहबै कनि कनि दिअ ने, कनि साग एक मुट्ठी दिअ, कनि कनि एक मुट्ठी कहै छियै, एतबो कनि दऽ दिअ तऽ हम भरि पेट खा लेबै। धौ, कते कालसँ सागमे पानि देने छै, मन अकछ भए गेल आब। लेकिन भुजा गेलै आब, लेकिन भुजा गेलै। जाइ छै कनि नहा लेबै। है कनिया, झिली वाली छहक है? अंगने में छियै, आओ बैठू। कहलियै कि बैसती न। हाँ, ओना इते छै ओछान बिछान। कहलियै कि उठा कऽ रखबै कि हम भनसा करऽ लगलियै। हाँ कनिया। की? कथी बनेल है? कथी बनेल हक? साग। कनिया गै, हमरा मोनके बात अहाँ छीन लेलियै कनिया, ये झिलिया वाली। कहलहुँ की हे, कनि एते साग देबै, एतबे दिअ, हम भरि थारी भात खा लै छियै। साग देबै, एतबे साग। हे बुढ़िया, हम एतबे बुझलियै। अहाँ सब अहाँके दए देब तऽ हम सब कथी खेबै? हे, कनि एतबे मे से एतबे कनि दऽ दी। हे नहि, हमरा बिना सागके झिली वाली हमरा धसैए कनिया, की कहू, साग बिना पेटे ने भरैए। हमर कनिया चलि गेलै बाद, नहि भुजि देलकै कनि। तऽ कहै छी कि कनिया जे दऽ दैतियै तऽ कहतियै। हाय, रुकू, दै छी। आँय कनिया, ना ना, हे कनिया। हाँ। हे, हम वैष्णव छियै। हे, कहै छी की की? हे, कनि कटोरी के नीकसँ धोइ लेब। ठीक छै। नहि, चल चलि गेल। हे कनिया, कनिया, साग दऽ दिअ। हे, की हेतै? हे, अहाँके नीके हैत। गै माय गै, गै बाबू सब गै, साड़ी कते छै मौगीके गै। बाप रे बाप, गै बाबू, गै बाबू गै, रंग बिरंग के साड़ी छौ कनिया के गै। गै हे, देखी कते मोल छै गै हमर साड़ी। एगो चोरिया लेतियै तऽ बड्ड नीक होइतै। मम्मी कतऽ गेलै? किया नहि गेलै? आबि जेतै तऽ पहिले कहि दै छियै। बाप रे, ई कते नीक छै गै बाबू, ई तऽ आओर नीक छौ। हमरा देहमे ई कते नीक लगतै गै। आसमानी कलर आ कथी कहै छै, आसमानी रङ्गके छै। ई कते नीक, ई नहि गै बाबू सब गै, इहो कते नीक छौ गै। मौगी सुनि लेतै। ऐ कनिया। की? है झिली वाली छै? हाँ। छै कि हे हे, हम कनि बैसना छियै, अहाँ सब माछ खोज खाइ छियै। तब कहलक कि कटौरीके कनि साफसँ धोइ देबै साबुनसँ, ताहि दुआरे से कहै छी। कनि लेटे अबै तऽ कोनो बात नहि छै, कनि जाउ नीकसँ धोइ देब। ठीक। देखै छियै हे कनिया, हे हम बैसनो छियै देखै छियै कंठी छै हमरा गलामे देखै छियै तऽ ताहि दुआरे से कहै छियै नहि कहितहुँ कनि नीकसँ धोइ कऽ ननिया की ठीक छै। कहि देलियै आ मौगी जेतै कल पर साबुन लए कऽ धोतै तबे हेबै आ साड़ी चोरिया लेबै हमरा साड़ी नहि यए हेबै हमर कनियो बड़ खुश हेतै आ कते नीक साड़ी छौ साड़ी हमरा जीवमे गड़ि गेलौ गै बड्ड हमरा जीवमे गड़ि गेलौ साड़ी गै चोरिया लै छियै बेसी चोरेबै तऽ बुझि जेतै एगो चोरेबै तऽ नहि बुझतै गै साड़ी छौ गै बाप रे बाप ब्लाउज तऽ सेट पर सेट रखलो छौ आ गई आ गई पता नहि चलैके चाही गई नहि आबि जेतौ तऽ बुझै छी नहि हेतौ गई मिया गई कते चमकै छौ बेसी हल्ला करबै तऽ मम्मी बुझि जेतै जे कथी चोरबै घरमे आ कते छै मशीनो छै कते रङ्ग बिरङ्गके कपड़ा छै गई चोरिया लै छियै इएह सब हमरा जीमे गड़ि गेलै कते चमकै छै देखी चोरिया लै छियै कतहु जेबै ने तऽ पेन्हबै बुझि न जाय कि कतऽ के लेबै कि नहि नहि बुझतै बुझतै केना कहबै कुछ नहि कुछो बुझतै बाबू कुछो नहि बुझऽ देबै साड़ी हमरा जीमे गड़ि गेल छल गै अगर साड़ी हमरा जीमे गड़ि गेल नहि बुझतै बैठ जाइ छियै गै आबै ए कनिया आबै छियै। की साड़ी पहिर लेलकै। गई में आ गई देलिया। अच्छा कोनो बात नहीं बड़ हम खुश ए अहाँके ने भगवान नीक रखो खुश रखो कथी कहै छै धियो नातू पोतो कथी कहै छै से होय अहाँके आ हम आशीर्वाद दै छी कनिया अहाँके सब चीज हैत अहाँ जे मनमे सोचै छी सेहो हैत हमरा साग देलकै भोरे भोरे गै माय कते नीक कनिया छै गै झिल्ली बाली बड़ नीक छै हमर पुतहु हमरा आरके पुतहु गै माय बड़ नटीन छै कनिया बड़ नटीन आ कहै छै झोटा पकड़ि के निभा दै छै हँ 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 बड मारैया कनिया की कहू बड मारैया अहाँ मारै छियै हम किया मारबै अपना साउस के हम तऽ अपना माँ जेना मानै छी आ देखियौ हे जेहने अहाँके शकल या सूरत या तेहने अहाँके कनिया मोनो या हँ बड नीक मोन या अहाँके बड नीक नीकोसँ नीक मोन या अहाँके भगवान कहै छै एहने मोन रही अहाँके सब दिना कथी कहै छै आब जाइ छी कनिया भए जाइ छी यहाँ हम भरि पेट भात खा लेबै की हँ कहै जे छै ई देखी कनिया नहाय लए जाइ छलियै अच्छा जा जाइ छियै हमहूँ कनि बाध जेबै साग भात खा कऽ आँय ठीक छै जा तऽ नहा लियौ जाउ जाइ छियै नहा लेबै हो गई में हमर आसमानी कलर के साड़ी कतऽ गेलै कहीं बुढ़िया तऽ नहि चुरा लेलकै चोरनी नहि तऽ हम तऽ ओकरा गाय से बीछ देबै कतऽ गेलै ए म्या तऽ मीठी मीठी बजै छलै की अब जाइ छियै हम ओकरा गाय से बीछ लेबै खा लेलियै साग भात साड़ी पहिर लेलियै बुझलियै नहि बुझतै मौगी हे गाय जान कट्टी सब के हमर साड़ी लेलही हम जेबै थान तर क्रिया दे देबो हमर साड़ी दे दो हे कनिया नहि देहक है क्रिया नहि दियौ खा लेलियै साग भात आ साड़ियो चोरा गेलै मौगी बुझतै नहि हगाय जनकट्टी सबके हमर साड़ी ला लेली गे दे दो दे जो हमर साड़ी करू हम ये ने काम करब ये जे नौका नौआ बस्तर चोरा कऽ पेनहब। हमरा से बेटा ना जे अहाँके साड़ी पेनहब, इएह नहि बात करै छी। हे, अहाँके साग खेलहुँ तऽ अहाँ कथी कर्जा लेने छी की? आँय, नहि लेलहुँ हम। कहलियै नहि लेलियै ने तऽ जाइ छी हम थान तरमे क्रिया धए देबै, जाइ छी थान तर कबुला करि देबै। नहि लेलहुँ हम, नहि ये किया नहि लेलियै ने तऽ हम जाइ छियै थान तरमे कबुला करि देबै। है कलिया, है रुको, कन्या गए कबुला कर तऽ हम मरि जा।